मेहमान यौ। हँ? अभी यहाँ तऽ सिक्सर पैक बनेने छियै। ओतेक पौष्टिक आहार चलै छै तब बनेने छै कि नहि? मानऽ पड़त बॉडी तऽ पूरा। ए, कोनो सब मेजबान के छै? तू तोहर तऽ सकलो नहि मिलै छ। एते सकल पिठिया पर ठोक नहि कथी ने जाउ। कर? हे, सकल पर नहि जाउ, हमरा अपन रिश्तेदार छियै। हँ। रिश्तेदार मे छियै। ई रिश्तेदार मे एकरा चिन्है छियै? कोन रिश्तेदार? लखना मे आयल छियै। से तऽ बुझलियै, तऽ कोन रिश्तेदार? ओते नहि ने छुटियो, चलू ई ने। काका के बेटा छी? नहि, मौसा के बेटा। ए, तऽ ओहिना हम आबै छियै, चलू चलू चलू। हम हमरा लग अहाँ रहू, चल। अहाँ ओकरा नहि आगू करियौ। यहाँ यहाँ अपना घर लड़की नहि ने जाइ छै पहिले घर यऽ। अच्छा, ठीके छै, ठीके छै। पहिले पहिले बियाह केना छी कि दोहरा के करै छी? हरा के। तऽ केना ने केना के यौ। इएह अङ्गना घर छी मेहमान यौ। मेहमान जे कहै छै तऽ ना गे। आँय? ले जो, ले जो कनिया के जो। ओ के छियै रे? हे, ओकरे मौसा के बेटा छै। के चिन्है छै? लकनिया मेल छै। लकनियामे? हँ। बड़ी वी I P लगै। लए चल, लए चल। मैं कोन घर लए जी? जो जो, ओकरा घर लए जो, जो ना गे। देखै छियै, तोरा की होइ छौ? ओकरा की देखै छी गे? हँ, तऽ देखै छियै हम। हमरा नहि देख, रिश्ता मे छियै, मौसी के बेटी छियै। हँ। हँ। कनिया। अहाँ से जेठ यऽ की? हँ, नहि, हमरा से छोटे छै। अहाँ छोट छै। ए, ले ले ले, ले जो, मैं ले जो ओकरा, जो जो घर तऽ ले। हद घड़ी चढ़ियाइते रहै छै, लए जो, लए जो, लए जो। ले जेबही ने गे? तऽ लए तऽ जेबै, जेबे ए! करबै लए कऽ की। जाओ तब दलान में बैठब, जाओ। कथी? नहि, हम जेबै, हमरा कहना छै एको राति संग नहि छोड़ियै। हे! की? सामने थोड़े तऽ घर तक दिए मारबो मुदो। हे, हमरा कहना छै मौसा एको राति संग नहि छोड़ियै। ए, केने सुन ने, जिंदगी में मनुष्य नहीं हेबी कहियो। लोकना नहि आयल छियै। हँ। तऽ लखना छै, तू घर जाइ छै तऽ खाना पीना खेतै। तऽ हमहूँ घर जेबै, हमहूँ खाना चलू पीना ने, हम खेबै। खेबै तऽ ने खाउ ने। ओहिठिना केना खेबै? हमरा तोरा कोन चिन्हा पड़तै? हमरा एकरा कोनो चिन्ह परिचय नहि छै गे, एकरा एकरा चिन्हा परिचय छै। कहै छी कथी लए देखै छी? ई कोन एना कोन लोकना भेलैया? जाओ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, घर जाओ। ए, मन मन। हे, तऽ हमरा कहना छै मौसा संग नहि छोड़ियै एको राति। आम नहि करतो मन। जो जो जो, घर में खाना ताना दिए खाए में तो घर में। अरे अरे, ए ए ए ए ए, गेलै गेलै गेलै, हमरा कहना छै नहि एको राति संग छोड़ै लए। सुनो सुनो सुनो, अंदर घर जे छै रोज चोरी करू। हमरा कहलकै मौसा, कहलकै संग नहि छोड़िहे बौआ, कुछ बीत जेतौ, हम नहि, हम नहि रहबो यहाँ। गलफर उल्टा देबो। कथी लए गलफर उठा देबी? तोर हम की बिगाड़ना छौ? तोरा हमरा ए, कोन बच्चा। चिन्हा परिचय छै? बटन टूटबै। हमरा तो ओकरा तोरा कोनो चिन्हा पड़तै? ना, हमरा कहना छै ओतऽ संग नहि छोड़िहे। हर हे, देखी रो, घर गेल, घर गेल, देखी रो। ओ, ई कोन बकलवा लकना छियै रौ? ए, तू ही टा लोकना करै छी कि और दुनिया संसार में लोग लोकनिया? हम कतौ नहि गेल छियै लोकना। हमरा कहलकै मौसा। तू नहि गेल तू कतौ छियै, नहि गेल छी, तू जो। तू नहि गेल छी। एहि छोड़ी के संग नहि छोड़िहे एको दाइ। सुन न, तू नहि गेल छी लोकनिया? हाँ। ठीक छै, तऽ तोरा टोल पड़ोसा में आब जेतै ने, जना जना जाइ छै तना तना जाइ से छै। हमरा छुट्टी नहि छै, हम अखनी तक ककरो बियाह हो ने देखना छी, हम अपन काम से छुट्टिए ने रहै छै। तऽ नहि देखने छी तऽ ओकरा कोइ पिठिया ठोक के देलकै ने? फेर मौसा हमरा कथी लए कहलकै तू ओकर संग नहि छोड़िहे? मौसा? हँ। चिन्हा जाना, मौसी मौसी करै छी, मौसी के बेटिया, मौसा के बेटा। तऽ नु तू नहि जा देबही? नहीं, घर जाना मना है। चलिए नीचे चलो, घोटी तोड़ देबो न। साँझ के हम एबो तब, हम तब मारि लगी तो। चल चल चल, हमरा संगे हौ, जे खेबै से तोरा खियेबऽ। आब अखनी से नहि भेंट हेतै हमरा? हेतै भेंट, खाना पीना तऽ वएह खियेतै ने। चल ने तब अपनो के दलान में जे जे मन पुरै छै से से पिठिया ठोक के न जइबो। नहि भेटतै तब बुझियऽ, तब हम कहि देबै मौसा के। नहि भेटतै तऽ देह मारि लगा दियौ, कहि दियौ मौसा के। दो मौसा की करे सब तो चल ओना दलान दिसन चल गया ना कि ताकै छी। तू रहबऽ ने ओतै? रह, हम नहि रहबै रे, चल। हम असगरे नहि रहबै ओहि बातमे। चल चल चल। मेहमान हो। हट हट। मेहमान। हट, चल दलान में बैठिया। नहि नहि, हम रहबै असगरे। चमड़ा थोड़ा तो। मेहमान हो। कोन लकनिया छी, पिठिया ठोक के न छी। भनसा घर तऽ हंडी घर सबके झुकल चलतै। मेहमान, घर छोड़ा, हम हमहूँ आबै छियै। केला लागल। असगरे हम रहबै, केकरा से बजबै भुकबै? चलो ना, चलो ना, चल। आबै छी, चल आबै छी। कोन कहाँ लोकनिया दुनिया में एहन लोकनिया तोरा ढोकबै एक दिन टॉयलेट में मन अगर ठंडा आबै मैं गे मैं अच्छी गे से घर में की रहे। की कहै छी रे? देखे, उ जे लोकनिया आयल छौ। हँ। ओकरा मे हमरा कनि कनि के शंका है, जो लोकनिया आबै छै एक दिन से 2 दिन, ई 4 4 दिन धना छै। यौ जाय के- मेहमान। हे! खोलू ने, खेबै ने हम गे मैया, आगे खोल ने ई गे। हमरा खून गरम केना चले, तऽ मंगनी में हमरा तऽ मारि खेतो, ई मरिए जेतो, मारि के एकरा काटि के लदी में गाड़ि देबो। यौ, खोलू ने मेहमान, खोलू ना। ने ओकरासँ। गे मैया, आगे गे, खोल ना गे, भूख नहीं लगले क्या? खोल ना गे, खेबो ना। गप करे चगनी, नहीं जाओ, नहीं जाओ। मंगनी में उ दबाल सवाल टूटले तऽ देहे हम खसा देबो, बुझली मैं? हँ। लोकनिया आबै छै एक दिन से 2 दिन 3 दिन रहै छै, ई 4 दिन 5 दिन भए गेलै, जाय के नाम नहि लगै छै। टाइम टाइम पर आबै छै, खाइ छै। तऽ से आब तोरा कोनो वातावरण छौ? हमरा कोनो वातावरण न, ओकरा से पूछिए, ओकरा कन्या से पूछिए जे सही में चिन्हार छै कि केना की छै। यौ, खोल ना। तऽ से हम खाना पूछबै। नहि खेबै। पूछि लेबै हम। साँझ पड़े से पहिले अगरा रोटी तोटी दए दे, दुआरे पे खेतै, अंगना अंगना नहि चपऽ दै। हम आबै छियौ कनि तरकारी लए कऽ। तऽ ले जो। बुझली, अंगना नहि चपऽ दै। नहि देबै, जो ने। कनिया हे, कनिया, एना आब, बैठन कहै छ। मौसीके बेटा छियै? आँय, एतऽ केबाड़ लऽ कते चिलै छ। ओकरा खाना खिया दिअ, पठा दिअ अपन। आँय, से तऽ हम बाड़ी जाइ छियै तऽ भुखले ने रहि जाय, तऽ तू नहि जा कऽ सुति रहिह, खिया दिह। तऽ ओकरा खियाइए टा दिअ खाना, बुझलह? हम जाइ छियै। खोलू ना, खोलू आबै ना। छी। यौ। आबै छी, रुकू रुकू, आबै छी। कते दिन के बाद एलियै बाप। एते जे हमरा तड़पाबै छै, एहि 4 दिनसँ हमरा लोकना कहैत कहैत मन एकदम खराब भए गेल। हम यहाँके खुशी देखै लए चाहै छी, बुझलियै? यहाँ एहि घरमे खुश नहि छियै। आइ खाइ छियै, काल्हि लए झगै छै। भला ही मकान छै, अलग बात छै, लेकिन यहाँके जे देखै छियै जेहन होना चाही, मन नहि देखै छी यहाँके। हमरो नीक नहि लागै छै। एहिठिनासँ जल्दी निकलू। यहाँके अङ्गनामे कोइ नहि छै, अखनी सब चलि गेल। हम छियै कतऽ? वएह सीआईडीएम छै के कखनी बाहर छै। हमहूँ सएह चाहै छियै। चलू जल्दी जल्दी, बेग तेग लिअ, गहना गुड़िया जते जाउ कसू। हम लखना बनि के गेल छियै, लखना बनि कऽ। हम तऽ ओ सीआईडी मे गेल छी। यौ, देरी नहि लागत। सब ला लेलियै? हँ, ल अपन एते ओकर समस्या छै जे मने। आबै से पहिले चलू। छोड़ू छोड़ू। बाप रे बाप, सबटा समेट के लए लेलियै? हमरे छी, चलू ने। भरल छै, लिअ हे। आरो तोरी गेलै तऽ गेट तऽ हम कहने रहियै मायके हरदम बंद करै ले, गेट के खोललकै? माय गे, माय, ठीक है एकर आने के कोनो चीज के आ उ बाजार वाली कोनो छौ? बाजार वाली आने जाओ ना। माय गे, लिया ना गे। ओहि ओहो बुढ़िया से गेट लगल, हमरा पहिने से बस शंका छलै। आब ओ एकरो कहै छै लखनिया आयल छै, दलानमे जाके देखलियै, ओकरो नहि देखै छियै। खेलकै कि नहि खेलकै? आरो खोलियो नहि छै। माय गे, माय, ठीक है गे माय? कहियो पार छै लोकनिया कतऽ गेल छै यौ 2-3 दिन से एकटा एकटा लोकनिया मेजबान के देखबो केलियै रहै यही ठाम जो ककरो था पता नहि छै ककरो नहि देखै छियै गेट खुगल छलै बुढ़ियो कतऽ चलि गेल छै हमरा तऽ आब तामस टेंशन भेल जाइए एक्शन भए गेल बाड़ी गेल रहे गे रे की कहै छी रे कनियो छौ बाड़िएमे हँ बाड़ीमे कमबैत रहियै हमे बाड़ी कतऽ तू हरदम चिल्लाइते रहै छी है चिलेबै ने कहलियै 1-2 घंटामे आबै छै हमरा भूख लगल गेला ने खाइ लेला ने न कनिया छौ न कोइ छौ गेट रौ खुगले मगर कनिया घरमे छै ने रे नहि छै हम कहै छियै बाड़ीमे छै माय संग नहि जो ने कनिया से मानिए खाइ लए रे कहै छौ घरमे ताकलियै नहि छै तोरा कहना नहि छै रे नहि छै रे गौ मैया सब नहि छौ देखी ने घरमे जाके देखी ने तऽ की कतऽ चलि गेलै रे किया नहि गेलियै हम 2-3 घंटा के लेल गेलियो चौक पर तरकारी लाबै लए ताबऽ खूब छै ककरो था गौआ से हमरा देखा देता घरमे देखी देखी ने जो ने देखी ने हम जाइ छियै घर देखै छियै दिमाग खराब कए कऽ सीधा छोड़ि दे ई बढ़िया ओ बढ़िया के बढ़िया नहि बढ़िया था अरे नहि छै रे बौआ से की कतऽ चलि गेलै रे आ ओ लोकनियो नहि छै तऽ लोकनियो नहि छै तऽ केना करबी आब केना करबी तोरा नहि छोड़ियो ओकरा हमरा पहिने शंका छलै ओकरा हम तऽ कहि दियै लगेमे बाड़ी से जाइ छै तऽ बाड़ी करबै आब ने ओ कनिया छै ने लोकनिया छै केना हेतै ले कही तऽ तऽ या केना करबी से कर ओकरा हमरा पहिने से शंका रहे जो लोकनिया छै ओहो कहलकै मौसी के बेटा छै हो गेलै मौसी के बेटी छियै लोकनिया रे केरा जब पार छै दुनू पार छै गहनो जबरदस्ती छौ घर में केरा तऽ केना करबी आब रे देखा देता हमरा बेग देखी तऽ छौ बेग ओकर बला देखा देता कोना छै छै कि नहि छै सब दिमाग खराब कए के छोड़ि देलक एगो नहि छै रे आ केना करबी रे गेलै गौ या केना हेतै गौ बा अच्छा तू अस्थिर हम पता लगबै छियै बाजही नहि करब तऽ इज्जत तो अरे नहि हम बुझबो बता जल्दी जो जल्दी जो कहते की जे कनिया भागि गेलै लोकनिये सब आब ओ भाय रहै कि के रहै ओकरा लड़की के मारि कऽ फेंक देलकै कि की केलकै ओ दुश्मन रहै ओकर चिन्हा जानी तऽ दुनू के रहै एहिसँ शंका है आब कह ओकर भाय बाप छै आबै वाला भार लए कऽ ओकरा कोन जवाब देबै रह हम पता लगबै छियौ तऽ बुझली ने हाँ तऽ जो बाजही नहि ककरो कतौ ला कोनो ना, नहि गेले बाजबै। हँ बाजिए नहि ककरो।